नमस्ते साथी सब, स्वागत है हमरा एगो मिनी ब्लॉग में और खेती पाती डे में। तो काल्हि खुना है ना एहिमे गहूम पटावे लागी स्टार्ट केले रही पहले एहि खेत में, तब या देखो या दोबारा खेत। तो लमसम लमसम देखो दोनों खेत देखिए यहाँ बिल्ली एहि कता कितनो ब्लॉक कर दिलिए तो ये है ना पानी बहबे कर। ओ देखो छो की है, देखिए अपन खेत, ई राजन के खेत। देखिए एक खेत है ना ओहनो पटि गेल एते दूर। कैला ई अपन खेत है ना ऊंच वाला खेत है, एकर गहीर वाला। तो ई बिल्ली है ना कितनो ब्लॉक करे छी, याहू बिल्ली ब्लॉक केले छी याहू। तो ये है ना एकर खेत पाटि जाइए, की कर फिर में एकर पाटि जाए। और देखो दोनों खेत यहाँ में अभी इतना दूर मात्र पटे के हवा, तो 2 दिन में है ना खेत पाटि गेल। देखिए मोटर के पानी तो मतलब है ना रात में न चले वाली की न तो ज़्यादा पानी हो जाए ना गहूम में तो खराबी हो जाए, वही के कारण न मतलब दिने में काल्हो दिन में स्टार्ट कर लिया आयो दिन में तो दोनों कोला है ना पाटि गेल। तो साथ सब है ना आइ है ना कोबी पर माटी न चढ़ेलिए, काल्हे के चढ़ा लेब। और ये अपन फार्म हाउस अब जैमे जरना उरना धराइए, और ये अपन मोटर अब, और यहाँ अपन मीटर, मीटर पर चलावे पड़ते। कैला नेपाल सरकार के 2 रुपया देबी ना तो आमदनी होते, तो सब नागरिक के परिचय दू, सब गोरा बंसी पर नहीं चलाओ। और हम भी है ना मीटर पर कृषि मीटर अपन ताहि पर चलाबै छी। अभी की भेल ना तो काल्हि खुना है ना परसू दिले रही मोटर के, तो ई पहले है ना बाढ़ि आयल रहे तो बाढ़ि में ना पानी घुसि गेल तो धोआ लागि गेल। 1300 रुपया नेपाल 1300 में बनि गेल, घट्टे घट्टा। एगो न फायदा होइ तो एगो नुकसान हो जाए। मिल छी ने मिनी ब्लॉग में जैसे।